उतना स्पीड नहीं, आराम से बोलिए, कलप के। एक्शन। बाबू, घरमे तऽ सब मानबे करै छथिन, लेकिन ओ दहेजवला जे पैसा छलै ने, ताहिमे कनि अहाँ लेट लगा देलियै, ताहि दुआरे माँ जी कभी कभी किछु किछु कहि दैत रहै छथिन आ हुनको कनि खराब लागै छै कि एते दिन भऽ गेल, अहाँके बाबूजी छै जे पैसा अभी तक नहि देलहन। तऽ देखने बेटी, हम जोगाड़मे छियै, बुझलै कि नहि? हम कहने छियनि एक आदमीके, केनो तो नहि एतै, 10 रुपए सूदिसँ सूद पर पाइ लऽ कऽ हम जरूर समझि कऽ दऽ देबनि, एको गो पाइ नहि रखबनि। केहन जे बाबूजी, अहाँ चिन्ता नहि करू, हमर बाबू कहलनि जे पाइ लऽ कऽ जरूर हम आयब। ठीक छै बुझलै? बाबूजी। आओर सब नीक छै ने? अहाँ खैर खैर छोड़ू बाबूजी सब बात, लेकिन अहाँ अपन सेहत पर ध्यान देब और कहलियै हन कि बाबूजी खाना ना समय पर खायब और माँ के भी ध्यान रखबै। ठीक छै दाइ, हम अपन तऽ सेहत रखब, तू अपनो कनि नीक जाइत रहिह, सास ससुरके बात मानिहक, बुझलहक कि नहि? नहि बाबू, कोई कोई बड़का दिक्कत नहि छै, मतलब ई सबके ज्यादा अहाँ टेंशन नहि लेब, ई सब तऽ छोटा मोटा बात होइते रहै छै, तो अहाँ ई सबके टेंशन नहि करब। ठीक छै बेटी, बा फोन करैत रहिह बीच बीचमे, कोनो दिक्कत हुअ तऽ। नहि बाबूजी, हमर चिंता अहाँ बिल्कुल नहि करब, हम बहुत देख, ई धोछी भरि दिना फोने पर लागल रहै छै। आँय? बाबूजी। केना हेतै? हाँ, राख। रे ढोरबा, रे ढोरबा। की बात हो गे? की बात हो? एना कऽ कऽ कते दिन झेलबही जे भरि दिना देखी फोने पर लागल छौ? आँय? गे। जब देखी तब एकोटा काम काज नहि चलि रहल छै एकर। गे, तोरा की मन में हो? की मन में हो गे? बाबू, हमरा एक महीना के बाद फोन केने छलैया। रे, ई नून तेल लगेला से नहि हेतौ। तोरा जे ओते घरे में बैठा के सिखेलियो हन से दिमाग पर तुरंत ला, समझलिही? की कहल कान में? ओहि बात पर ध्यान देलही? आँय? काल से लऽ कऽ परसू तक पूरा जे है पैसा आबि जायके चाही, बुझला कि नहि बुझला? एते जल्दी पैसा के व्यवस्था नहि भऽ पबै छै। सुन, सुनही यार। लेकिन भऽ जेतै, बाबू कहलखिन कि भऽ जेतै, लागल छथिन बाबूजी, मैं भऽ जेतै पैसा के व्यवस्था। ई 6 महीना से तऽ काल्हि परसू करिते छै रे। आँय, कते दिन भेलै? ई जे है खाली खेपा खेपी कऽ रहलहुँ हन, आँखि में धूला झोंकि रहल अपना सबके। नहि नहि, बाबूजी कहलखिन हँ, ओ पैसा दुआरे हम बात केलियनि, ओ कहलखिन हन कि भऽ जेतै, ज्यादा दिन एक महीना के गे बाद। माय गे। हाँ। एकर नाटक में तू नहीं पड़, बुझला? हम किला पड़बै धोछिया के नाटक ओ में? दोसर जे हमर रिश्ता आयल छलै, हाँ, 10 लखिया वाला, तकरा से बात कर। देखू। रे। तुरंत हम शादी ओकरा से करबै आ 10 लाख रुपया मिल ओकरा से तऽ हम सुबहे बात केलिए, कहलकै कि पहिले ओ रास्ता के काट के साफ कऽ दियौ आ देखियौ फटाक सन जे छै से हमर नहि रिश्ता माँ, तय भऽ जब जेतै। अहाँ एक साल अहाँ ई की बाजि रहल छी? आरो तोरा एको रत्ती ज्ञान हौ? घरमे कनिया एबे आ दोसरके तू शादी लए तू अथी केने छै। बीच में तू जे है नेता नहीं बना नेता। हाँ, ई नेतागिरी हमर देखा रहल जिंदगी के तू नहीं जाती कह घिस सकै छ भार। माँ तऽ जब हम की करै छियौ? बीच में टुप दही बोल दे अनका। एगो तऽ टुप कनिया दही। हेबे न तऽ तू दोसरा ला की सोचि रहल छै तखन से? खाना जे मिलैया ने भरि थारी बैठल बैठल, ते कनिया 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 करे लए एलखिन। रो, नहि देलकै तऽ की हेतै रो? नहीं देखी। कनिया नीक हौ देखी न। बाबूजी। फेर तू एक बेर बीच में नहीं बाज, एक बेर बीच में तू बाज। रे, एहि बुढ़बा के बात पर नहीं आ, ज्यादा फटल फटल करते तऽ फेर भऽ गेलै जब बुढ़बा अहाँ के। सब एक साल रुकि गेली तो 6 महीना आरो रुकि जाउ, हमर बाबू जरूर पैसा हम देत। केना? आइ 2 साल बियाह के भऽ गेलै, हैया दै छै, हैया दै, 6 महीना से कहै छै पक्का काल्हि काल्हि काल्हि। रे, की देखै छै रे मुँह तक्का? लागल काट के सफा कर जल्दी रास्ता। लागल खत्म कर। छथिन व्यवस्था में सही बाबूजी। बात करेला मैं। सही बात तू कर रहला। जते दिना काट आरो तो पूरा देह चुभत चुभत जैसे पूरा ब्लड भऽ जेतौ, पूरा ब्लेड ब्लेड पूरा जैसे खूनम खून भऽ जेतौ देह। केना हटेबै सामना से? सुन, एखन बात करै छौ, छट दर हे बात भगवान, करते कहीं ना करते हमर एकदम बाबू के पटकि जल्दी दही। व्यवस्था आ भऽ जाए। लली दवा आ समझली, आ एने से हम टांग पकड़ि छौ करकरा कऽ आ तू तकिया धीरे से उठा आ धरा दे मुंह पर, एकदम सेकंड में मारि दी छै। राम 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 सुन, राम। आ मारि कऽ ई अहाँ की बाजि रहल आ छियै? चुप ने। फेर तोरा कहले चुपचाप रहेला। आ मारि ई कऽ तोरा की बीच में बाजि रहल देखल देखल नहीं दिया क्या? ई बुढ़बा तऽ छै, ई बुढ़बा के पहिले, ओकरा से पहिले एकरे जे छै से मुआ दे, मारि दे एकरा। सुन। आ बस मारि कऽ आ तुरंत जे छै से अर्थी पर तुरंत अंगना में ओकरा पारि दै छियै, समझलिही? सही बात, सही बात कहि रहल। हाँ। सही बात। आ तब कानो कान करो पता नहीं लगके चाही बात। केकरो पता केना लगतै रे? आ बस तुरंते अपन कान लगबै जे रनिया, ये रनिया कतऽ जाइ छै? देखी देखी मौगी के, अरे सुन ने गे, कतऽ जाइ छी तू? हाँ? हमरा छोड़ि दिअ। छोड़ना तऽ छियौ। छोड़ि दिअ। तोरा जे छै सब की कहने छियौ गे? हाँ? ना रे। ये छोड़ दियो ने ये। बुढ़बा एकरा से पहिले इहा लऽ कऽ, अरे अरे एकरा छोड़ दे, एकरा पहिले। अरे ढोरबा छोड़ दी ना।